जाग जाग महादेव जगा द महादेव हमर तू ही छ एक सहारा। चार भाषा में गाना गाना गाबि चुकल छी। झल बाट हेर त्यही बाट आउँछु, देखिनौ भने मै सिटी लाउँछु। हेगे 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 चल न, हेगे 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 चल न। बहुत बढ़िया लगल और एहि लाइव के हम फर्स्ट टाइम एहि एरिया में आयल छी। जय मिथिला। अखन हम एहन क्रिएटर से मिला रहल छी जेकि यूट्यूब पर 6-7 मिलियन पहिला गाना गेल छलै। जागेश ठाकुर इनकर नाम भऽ गेल। सबसे पहिले तऽ नमस्ते, नमस्कार, प्रणाम, जय श्री राम, हर हर महादेव सब कोई के। हम जागेश ठाकुर नेपाल से, और जे गीत हमार फर्स्टे गीत छल जे 7 मिलियन छै अभी, गीत के बोल छल हेगे हेगे चल ना। अहाँ सबके कनि और गुनगुना दियौ। जी सर, ओहिसँ पहिले हम कतहु भी गाबै छी तऽ महादेव के 2 लाइन गुनगुनाबै छी। तऽ हमर अपने गाना छै सब संगीत में, म्यूजिक डायरेक्टर छै धर्मेंद्र शर्मा। तऽ सबसे पहिले उ गीत हम अपने सबके बीच प्रस्तुत करऽ चाहब। जग जग महादेव हो जगद महादेव, जग जग महादेव हो जगद महादेव हमर तू ही छ एक सहारा। हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो महादेव, जय हो जय हो जय हो जय हो जय हो महादेव, जय हो जय हो जय हो जय हो जय हो महादेव, जय हो जय हो जय हो जय हो जय हो महादेव। बहुत नीक लागल या। और ई अहाँ कोनो भी स्टेज पर चढ़े से पहिले गबै छियै, कियाकि हम अहाँके स्टेज शो जखन देखलहुँ तखन एहि गाना के लऽ के अहाँ जाइ छियै। आखिरकार भगवान के अहाँ मानै छियै ने? जी हाँ, महादेव जी के अच्छा हम। चलू, अगिला हम प्रश्न पूछै छी, एहिठाम के कल्चर केहन लगल? सेम सेम छै, उम्हरो के कल्चर एम्हरो के कल्चर सेम सेम छै। बहुत बढ़िया लगल और एहि लाइव के हम फर्स्ट टाइम एहि एरिया में आयल छी। एहि लका कल्चर, व्यवहार और एहि लका समुदाय बहुत बढ़िया छै, खुशी लागल। अच्छा, पहिल एहन गीत जे छलै अहाँके वायरल भऽ गेल और बहुत आदमी के अहाँ पसन्दो भेलियै, एहन नीक गीत गौलियै जाहिमे बहुत कम सिंगर जे रहै छै ओ गाबि सकैत है, तऽ ओ बोल अहाँ कहि दियौ गीत के, कनि 2 लाइन गुनगुनाइयो दियौ। ओना तऽ ओ गीत ट्रैक के साथ गावल जाइ छै ने, कैला कि प्यारो गाना छै, फिर भी हम 2 लाइन गुनगुनाबऽ चाहब। हेगे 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 चल ना, हेगे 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 चल ना, हेगे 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 चल ना, हेगे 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 गे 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 हेगे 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 चल ना गे। जस्ट अतबे सुनू सर, है ना। अहाँ सब अगर चाहबै तऽ यूट्यूब चैनल पर अखनो है अवेलेबल और अलग अलग चैनल पर बहुत बढ़िया रिस्पॉन्स अहाँके छलैया। अच्छा बताउ, अहाँ गायकी के शुरुआत कहिया से केलियै या? गायकी के शुरुआत हम लगभग सर 2070, हमरा आरके 70 भऽ गेल छै, है ना? ना, एम्हरका 2012, 12-13 कहू ना, से शुरुआत। 12-13। जी हाँ, 12 साल भऽ गेल हमर संगीत लाइन में। अहाँके बचपन से इच्छा छलै जे गायकी लाइन में आबी या बाद में आबि के? इच्छा तऽ बाद में आबि के भेल छै, लेकिन गाबै छी बचपने से। शिक्षा दीक्षा के बारे में कनि। शिक्षा हम +2 क्लियर छी, संगीत में बैचलर केने छी। बैचलर केने छी, तकर मतलब समझ सकै छियै हिनकर जे क्वालिटी अछि। बहुत एहन कम सिंगर देखे के मिलत जिनकर एजुकेशन रहै छथि, नहीं तऽ बुझियौ तऽ डीजे ट्रैक पर गाबि लै छथि। और अहाँ सब अखन संगीत पे ओहोमे केने छी बैच। अहाँ अखन तक कतेक गीत गाबि देलियै और कतेक भाषा में गाबि देलियै? अखन तक हमर सर 25 से 30 टा गीत हैत हमर। एना छै सर, ओना तऽ 2500 रहती अभी भए गेल, लेकिन हमर कंटेंट ओरिजिनल कंटेंट रहै छै, ताहिके लऽ के मार्केटमे कम गीत छै। हमर अभी 4 भाषामे गाना गाना गाबि चुकल छी, हिन्दी, मैथिली, भोजपुरी, नेपाली। अच्छा, सब गाना? जी जी। अच्छा, नेपाली में कनि गुनगुना दियौ, हमरो सबके पब्लिक जे हुनका है ओ कनि सुनि लेतै जे जी। बढ़िया चलल हुए। जी जी जरूर। झल बाट हेर त्यही बाट आउँछु, देखिनौ भने मै सिटी लाउँछु। हे झल बाट हेर त्यही बाट आउँछु, देखिनौ भने मै सिटी लाउँछु। इसारै गरेर डाकुम्ला, ओ यो कुरा गोप्य नै राखुम्ला, ओ यो कुरा गोप्य नै राखुम्ला, ओ यो कुरा गोप्य नै राखुम्ला। देखियौ, हम ईमानदारी से कहै छी, एहि एहि गानाके अर्थ तऽ हमरा नहि समझमे आयल, लेकिन अहाँके बोली बहुत नीक लगल। तऽ पहिले अहाँ हमर जे नजदीकी पब्लिक सब छै, हमरा जे नेपाली नहि जानि सकै छै, तऽ हुनका लेल ओ गानाके अर्थ बता दियौ। जी जी, मतलब अर्थ अर्थ कहऽ लगबै तऽ बहुते समय लागि जेतै। दूटा प्रेमी छै, ओ कहै छै झाल दऽ के झाल से देखू, आ उएह दने हमही एबै और बातचीत करबै, और ओ जे प्रेमी सबमे होइ छै सएह सब हेतै। और अच्छा, अहाँ गाड़ियो और सिटियो सबके चर्चा करि रहल छियै? जी जी, सब ओहने छै। मतलब बुझियौ तऽ बहुत नीक। जी। और ओहि गाना के रेस्पॉन्स कते रहलै नेपाली मे छल? बहुत, जी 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 जी, बहुत बढ़िया रिस्पॉन्स छै गाना के सर। अच्छा, अखन फैन फॉलोइंग मे अहाँके सोशल मीडिया कोन कोन चलबै छियै और कतेक फैन फॉलोइंग अछि, ताकि और कोन नाम से चलै छै ओहो बता दियौ, कियाकि हमर पब्लिक जे छै अहाँके देखऽ चाहत, केना देखबै? हमर YouTube Jagesh Kumar Thakur official channel छै, जेकर 73,000 सब्सक्राइबर यऽ। टिकटॉक में 50,000 प्लस फॉलोअर यऽ, और फेसबुको छै जागेश ठाकुर नाम से, जाहिमे 30,000 प्लस फॉलोअर यऽ। बहुत नीक लगल। और किछु कहऽ चाहबै अपना मिथिला मैथिलीके लेल? किछु कऽ रहल छी अहाँ की? जी जी जी, हम बेसी तऽ मैथिले मिथिले मैथिलीके लागी करै छी। और केहन कोनो एहन अश्लील गाना गौने हेबै जाहिपर अहाँ से कंट्रोवर्सी भेल हैत सेहो? हम आइ तक कंट्रोवर्सीमे नहि आयल छी, कैलाकि हम ओहन काम नहि केने छी अभी तक। अश्लील तरफ हम गेले नहि छी। हमर गाना सब देख देख सकबै अपने सब यूट्यूबमे जाके, एकोटा अश्लील नहि हैत। जे से अपन ओरिजिनल कंटेंट छै, अपन समाज पर आधारित छै, अपन मिथिला पर आधारित छै, ओहने ओहने गाना सब भेटत सर हमर, और महादेव पर जे गाना छै से। अंतिम मे ई जानऽ चाहै छी, मिथिला मैथिलीके लेल काम करि रहल छियै, नेपाल से अहाँ एलियै या भारतमे एलियै या तऽ मिथिलाञ्चल क्षेत्रमे छियै अखन, तो तऽ ई अहाँके महसूस भेल जे एहिठाम जे कल्चर छै ओ सेम भारतोमे छै या अलग अलग? देखियौ सर, हम कहियो भी इंडिया गेल छियै तऽ मतलब नहि लगल छै कि दोसर देशमे गेल छियै, कि कल्चरके लऽ के, अपन वातावरणके लऽ के, अपन मिथिलाके लऽ के हमरा लगै छै अपने घरमे छियै तेना लगै छै। अच्छा, जागेश ठाकुर जी से मिलके बहुत नीक लगल, और अहाँ सबके ई इंटरव्यू केहन लगल कमेंट बॉक्स में जरूर बतायब, और हिनका अहाँ सोशल मीडिया पर जानि लेलियै या अहाँ सब फॉलो जरूर कऽ लेबै। मिलै छी अगिला वीडियो में, तब तक के लेल धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।